तोरा बजै के तमीज नहि छ? आ तोरा हैं? खौफ छौ? हमरा तमीज छै तब ने तोरा के अनारस रहै तऽ रहि के भाषा केना बजै? तऽ तोरा की कहियो बाबू कहियो? बाबू नहि कहू, केहन कहू ने आदमी अनारस छै लेबै। ई, ए? भरे भर गेल आ खटर खटर करेला भरि दिन हमरा कटकटी लगल रह। खटर खटर करे नहीं आयल छे, सोपही कटहर ले आयल छे। ए, छठ के सामान नहीं लाल छै ना, खटर खटर नहीं कर। तू छी दुकानदार की इच्छो की इच्छो? ई हमर भैया जे मैं छी और हम बहिन छी, बुझला? ढेरी छै बेसी, तीन तीन आदमी भिड़ल छै। एगे व्यापार करे के यहाँ छै तरीका, अना का झांव सीना करी हमरा गोड़ लाग दी डायरेक्ट नमस्कार। आ लिया। छड़ा कते बुझै छै, भोरे भोर तोरे गोड़ लगबा। कि हम अपन भुइक कटहर के गोड़ लागबे तऽ 2 टका हेतै। तोरा तार जेना बजे छै। तोरा बजे के तमीजे नहि छै। हां भैया। उ ठीके कम से कहलकै। कम एला तऽ समझ से गप करत तो अनारस ले ले। हाँ। व्यापार ना आबै छै। एना आबै छै गहकी रे रे। तोरा आर के 3 गोड़ा छी ताहि दुआरे दब दब बची ईश्वर करिया हमहूँ 3 गोड़ा के क्या? ए, छोड़ दे। आदमी के। ले लो। ए छा रे, एकटा लड़ाई करे के ले, नहि ले छै, ना। सामान ले लेली, सामान ले। मारबो छड़ा गोड़े ना थुथना ए, देखी झड़े देबो। कते संकट छै। देखा देबै हम तेहन बात छै तऽ। लड़ाई कर रहल छै। तोरा से कमजोरी छै रे, बॉडी तोरा से कम छै एकरा। भैया, छोड़ छोड़ ई गप छोड़। छोड़ दे। ए, अपना आर के सामान भैया गोर लागे छी, ले लो। कनी बखत। ए, हम तोरा पाजा पहाड़ के ग्राहक छै, ई तोरा पूरे होलसेलर खरीदे ले आयल रहिए। ए, सच्चे में? हाँ। अच्छा, ले लियो भैया, हे मिला के ले ले। एकर मुंह कान ठीक नहीं छै छोड़ा के, बजे के तमीज नहीं छै, ले लेबो जो। ले तोरा आरे बाहरे, ले ले, की करबो, ओहो बेच किया? छै, नहि बुझै छै, किया ले ले। पता नहीं। एहन एहन छठि के हम तोरा होलसेलर छी। ले बा, ले हे। ले लियो भैया, ले। तोरा एहन एहन ढेरी 5टा खरीदबे हम। हम क्या न गेलियै, पूरे ढेरी ले लिया छलै। एकर मुंह केहन लगै छै, व्यापारी छी कि छपारी रे? ए, व्यापारी छी। तोरा सब भिड़ल छै, सामान लै के छौ ने। सामान ले ने बा, ले अच्छा, ने। एकर दाम कते लै छी? उठबै छी एकेटा। 10 टका, 10 टका। एगे, एकेटा नहि उठेबै, पूरे हांडी में जे भात रहै छै तऽ एकेटा नहि टोबै छै। हाँ, सही कहली बा, ठीक है, हम बिसरि गेली। सुनिए। व्यापारी नहि छी तोरा आरके, हम छै असली व्यापारी। सस्ते 10 टके गोटा छै, आ अहाँ लेबै ने तऽ मिला के दए देबै, लए लियौ ने। रे, तू छी मालिक? हाँ, बजो ने, हम छियै मालिक। पूरे के कते दाम छौ? पूरे के तू एके बेर लगा देब। हाँ, सब जे दाम बच्चा चमन का बुढ़वा एमे जे जो सब खरीद लो। जे कोन करे से कमाल से करे से रामलाल। पूरा के तू बाजो 75,500 भऽ गेलै। हटाबा। हाँ। हटाबा, की तोर मोर कर जा, ला जा, हटाबा, हमहूँ बेच साढ़े फ्री बजा। 75,000 गणना जी कहियो। ए, ओते माल कहि 95,000 में माल कान लिए। तू सुनबा का कनिए बेचलिए, तोरा दऽ दै छियै ढेरिए। छठि आयल छै तऽ की गमै छी, अबरिये दाबी धनिक भए जा रे। एहि बेर जब धनी के करे तऽ अगला साल के कमेते है। तोरा एक टोटल के 10,000 टका देबो, देबी? 10,000 ने, तोरा हम 70,000 में फाइनल कर देलियै। हटाबा, लऽ जा। ले बौआ, एक पैसा दऽ बाबू। औरो 2 पैसा हेतै तब ने अगला साल फेर ले ले। लऽ जा, हटाबा। अरे, अगला साल वाला छठि पाबनि के लागी खरीदै छै, हमहूँ तोरा ओना बड़ा जाके व्यापारी लए बेचबै। भगवानो पर कनि छठो परमेश्वरी माता पास थारे के दाम कही ना। ठीके ले लगा जा, तोरा छठि में तोरा बरकत करतौ, तू लऽ जा ना। ए, विश्वास बरकत कम से तोड़ कम के लाबै करबै छी, ना। देखै छियै हरियर हरियर पत्ता छै। ए, चुपचाप रही। रे बौआ, सब 12 मालिक दिन छी। के पाबनि छै, हमहूँ लाबलियै, 2 पैसा हमरा नफा अरे हेतै। सुन, हैं? ई जे छै तोरा टोटल ई 12,500 में बेना दै छियौ, हमर ट्रक आबि रहल छै। जब ई 12,000 में 12,000 में केना हेतै? नहि हेतै 12,000। ई तोहर तखन दाम तू लगाने वाला। एहिठिना तू टटर व्यापारी करै छौ, छै। कथी करै छौ, हैं? ऐ। 12,000 लगबै छौ 60,000 माल के। व्यापारी छओ करै छौ लगा तू? दै छी। व्यापारी छै तऽ हमरो 2 पैसा फायदा हेतै तब ने तऽ लेबै। गरीब आदमी हमे मरि जेबै, तोरा मंगनिये दए दियौ सबटा, ले जो मंगनिये चढ़ा। आ हम तोरा टटा बिरला बुझा पड़ै छौ? लागै छै तऽ वही ने। लगाबी ने दाम। अच्छा सुन, गरीब आदमी छै, हमहूँ लाबना एकर दाम कते लै छी? एकर नाम छै 40 रुपैआ। एकटा के? एकटा के। नहि भैया, 10 टका दए दहो। नहि, मारबो ने, ई बिलटा देतै। अच्छा ले, एकरा पानी में कऽ दही तऽ। बस एगो। ए, ताबा टेस्ट एकटा पानी में का नहि तोरा दै तू छै। टटे बेर लेके गप करै ए, छै लगता 5 टका में पानिये देतै, लेबै तऽ नहि हाथे हाथ। हाथे में लए जा, हाथे में लए जा। हाथे में लऽ जा। पानी तनी नहि दै छी। अच्छा रह, पैसा ना ना आबै छौ, आबै छौ हम संपर्क कर के फेर। ए, लाबो। ओइ, भोरे भोर बड़ वही पूछै करै। छै पैसा लके, पैसा लाबो तब ले जा। रे, तोरा जे पैसा नहि रहौ जेबी में तऽ कथी लए एलही किनै लए, खरीदै लए? ढेरिया तऽ खरीदैत रह। हां, पैसा नहि छै, गरीब बुझा पड़ै छौ क्या? गरीब ने बुझत खाली देखिए तोर टका देखबै छी रे। अले पैसा ले। हां, देलकै मैगी। भोरे भोर बहिन। आ लेकिन की कहै आब दए दे हमरा। 100 टा लेबै। ना, ओते पैसा भैया फिर आब। ले लाबै छौ, तोरा आर के दिल धनिक ने जो हमर दिल भैया, धनिक। ला ला या काट के दैये दै छियै ला। पैसा नहि छै। ए, काट के दैये दै छियै ला। हां, दे दे भैया, दे। हाँ। ए, तोरा तो आज लाने के हैया छै, हैया छै, हैया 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 ई छै हमरा 100 लग। टका फिरता दे दो, 200 टका। हला। हां, लिअ बेल ना। जा। जाओ। जब ले लेबियो पूरा नहीं मोहे तब काने ने ठीक चलो, नहीं तो हम सब माल ले अरे ले। तोर मुँह कान रे ने सुधर, तोर मुँह कान बड़ नीक छौ। हां, एहि ले जाबै छी तू दोकान एली, सामान ले ले एली कि कहै छै रे तोर मुँह कान आ रे तोर भोरे तोर भोर मुँह कान बड़ नीक छौ रे। हमरा बेटा मारबो से ना कभी तू बुढ़िया देबो थोथने। तोरा से हमर बेटा अदला छै रे, देखी तऽ। ए, हमरा उठा के मारे छै, तोरा थुतने अखन झाड़ि भोरे देबौ। फिर भोरे देबो, देखबी अखनी। नहीं, ले जा, गोर लागै छै भैया। पानी पर में बजरे खसा दे। तोरे बग भोरे बग बग हमरा दोकान से एहन कहै के हमरा दोकान चलि एतै तऽ भोरे भोर। तबे कहैत रहे कि सब ढेरी लेबै। हाँ, बोनियो पैसा बिगड़ि है ना, ढेरिए लै छै। हाँ, ढेरी लै छै। ले जाओ, ले जाओ, अनारस ले जाओ, ले जाओ। छठ पाबनि के सस्ता माल, सस्ता सस्ता माल। माल, सस्ता माल, 10 टके गोटा, 10 टके गोटा, 40 टके गोटा। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ हमर रामलालके सादर प्रणाम अछि। हम एकटा अपने सबसँ रिक्वेस्ट करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब कलाकार लोकनिकके आ प्रोड्यूसर लोकनिकके, जे अपने सब मैथिली कॉमेडी बनबै छियै, जेनाकि पुतोहुके सङ्गमे ससुरके नाजायज सम्बन्ध, आन गोड़ाके कनियाके सङ्गमे दोसर गोड़ा पकड़ल गेल, एहन प्रकारके वीडियो जँ अहाँ सब बनाबै छी, एहन प्रकारके वीडियो जँ अपने सब मिथिलाञ्चलमे परसि रहल छी, तऽ अपने सब गलत कए रहल छी कि हमरा अहाँके समाजमे एहन प्रकारके वीडियो सब प्राणी, सब परिवार बैठिके एकठाम देख सकै छी? हम ओहि कलाकार बन्धुत्व सबसँ सेहो आग्रह करबनि जे अपने सब जे ई वीडियो बनाबै छियै, कि अपने सबके नीक लागैए? समाज एकरा पसन्द करैए? एहन प्रकारके वीडियो नहि बनाबै लए अपने सब प्रेरित होउ। ई हमरा मिथिलाञ्चलके श्रृङ्गार नहि छी। ससुर आ साउसके बहुत नीक सम्बन्ध रहैत है, हुनका सबके आदर मान मर्यादा प्रतिष्ठा बहुत बड़का भारी छै। तैँ एहि वीडियोके मार्फतसँ अपने सब एहि सम्बन्धके जब एहन परिस्थितिमे अपने सब परसै छी तऽ ओ गलत करै छी। पैसा कमाबऽ चाहै छी अपने सब तऽ भला आदमी तरीकासँ पैसा कमाउ, सुमधुर कए कऽ पैसा कमाउ, एहन प्रकारके वीडियो दियौ ताकि समाजमे नीक लगै, अश्लीलताके शिकार नहि बनू। एहिमे अहूँके क्षति छै, समाजके क्षति छै, मिथिलाञ्चलके क्षति छै। तैँ अगर अपने सब नीक नहि ककरो करै छी तऽ अपने सब बेजाइयो नहि करियौ। अपने सबके अधिकार ई नहि बनै छै। जेना फल्लाँके सङ्गमे फल्लाँ पकड़ल गेल, कोनो भी बात करै छी तऽ ओकरा कनि कोभर लगाके करियौ, अपने अश्लीलताके बढ़ावा नहि दियौ। हमर अहाँके सन्तति, हमर अहाँके धियापुता, बाल बच्चा आबैवला दिनमे एहि चीजसँ उबि नहि जाय, एहि चीजसँ टेंशनमे नहि भए जाय। तैँ अपने सबसँ फेर हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, अगर अपने सब बनाबै छी, कलाकारिता करै छी, सभ्यताके साथ करू, विनम्रताके साथ करू, मीठ बात परसू, चानकवला बात परसू, ताकि हमर समाज ई वीडियो देख के सुधरे, प्रगतिके ओर बढ़े, ना कि हमर समाज बिगड़ि जाय, हमर पर परिवार बिगड़ि जाय। एहन प्रकारके वीडियो अपने महान भाव लोकनि, अपने कलाकार लोकनिसँ हम आग्रह करब, एहन प्रकारके वीडियो अपने सब मार्केटमे अपने सब दै लए नहि करू, ई हमर विनम्र अनुरोध अछि। पैसा कमेनाइ बड़का बात नहि छै। गलत तरीकासँ पैसा कमेबै ओ पैसा गलतमे चलि जेतै। मेहनत कए कऽ, परिश्रम कए कऽ, माइंड लगा कऽ, नया चीजके खोजी कए कऽ जे समाजके चाही, जे जनताके चाही, जे मानस पटल पर सब दिन बरकरार रहे, एहन प्रकारके चीज बना कऽ दियौ। अपने सबके जीवन सुख शांति आनंदमय रहते, न अपने के टेंशन न एना पब्लिक के टेंशन, सब सुमधुर रहते। कक सबके प्लेटफार्म चाहिए, प्लेटफार्म पर बढ़िया चीज दियौ, तखने ई मिथिलांचल सुमधुर रहते। मिथिलांचल के सौहार्दपूर्ण वातावरण के अपने सब नहीं बिगाड़ियो, अपने सब बनेने नहीं छै मिथिलांचल के सौहार्दपूर्ण वातावरण। हमर अहाँके पूर्वज सब बनेने छै, जे बनेने छै बड़ा भीड़सँ बनेने छै, तऽ जे बनेने छै तकरा उजाड़ियौ नहि। अगर अहाँके बनायल नहि होइए तऽ दर्शक महानुभाव लोकनि अपने सबसँ निवेदन अछि, अपने सब बिगाड़ियौ नहि। फेर अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब, अपने दर्शकके नीक चीज दियौ ताकि ओकरा लोक स्वीकार करे। सब परिवार एकठाम बैठ कऽ ई वीडियो देखे, खुशी है, आनंद उठाबै, इएह हमर अंतिम विनम्र अनुरोध अछि। प्रणाम।